कनिया ककर फोन एलै? अच्छा हिनकर फोन छै। हेलो हेलो हँ हँ कतऽ छियै? अच्छा सब्जी बाजारमे छियै? हँ फोन केलियै ताहि दुआरे पुछलहुँ। अच्छा साग सब्जी की लैके छै? यौ कनि बथुआ लऽ लेब यौ। हम भिनसर गेल छलियै से कतहु नहि भेटलै बाजारमे बथुआ हमरा। अच्छा एखन नहि खसलै हन? कते लोकके देखै छियै बथुआके साग सब बनबैत रहै छै। हँ कते लोकके देखलियै हन। अच्छा ओ बिहार सबके तरफ खसि पड़ल छै बाजारमे। किया अपना गुजरातमे एम्हर नहि छै बथुआ? एक बेर देखियौ ने नेने आयब कनि भेटत तऽ। आ दोसर साग तऽ बुझिते छियै अहाँ लेबै अहाँके साग तऽ नीके लगैया जखन सब्जी लबै लए जाइ छी दुनिया भरिके साग लऽ अनै छी। अरिकञ्चन एखनो फ्रिजमे धयल छै काल्हि अनलियै से। हँ तऽ अरिकञ्चन आब नहि लैके यऽ अहाँके अरिकञ्चन नीक लगैए पुतोहुके अरिकञ्चन बढ़िआँ बनबऽ अबैए तऽ जखन तखन अरिकञ्चन पुछबै। कनि बथुआ देखियौ टहलि मारि कऽ बाजारमे अगर भेटैए तऽ कनि बथुआ लऽ लिअ। हँ हँ हम देखलियै हन कते गोटा बथुआके सब साग बनेलकै हन मोबाइलमे। हँ रेसिपी सब राखै गेलखिन हन बाजारमे खसि पड़लै हन तहन ने लोक खरीद कऽ बनबै छै। अहाँके ओहिना नहि भेटैए? हँ हमरो नहि भेटलै बिन हमरो गेल छलियै एक चक्कर लगा कऽ एलियै। अहूँ तकियौ कनि भेटतै तऽ लऽ कऽ आउ बथुआ। अच्छा भिनसरके भेटतै? ओ हँ हँ तऽ भिनसरके गाँवसँ सब अबै छै ने सब्जी बेचै लए। हँ हँ ओ सब 12 बजे तक चलि जाइ छै गाँवसँ जते लोक अबै छै। हँ हँ तऽ ओकरा सब लग बथुआ भेटतै ने? अच्छा तैयो तकै छियै? हँ हँ तऽ तैयो तकियौ ने भेट जायत तऽ लऽ आनब बहुतेके लेब। हँ बथुआके दालि सग्गो बनेबै आओर कनि आलू सब दऽ कऽ भुजियो बनेबै। ई तऽ बथुआ तऽ देखियौ साल भरिमे भेटै छै। ई इएह एगो छै साग जे मतलब बारहो महीना नहि भेटै छै। एहि सीजनमे हम एखन तक ताकिए रहलियै हन बथुआके एखन तक हमरा नहि भेटलैए। अच्छा अहूँ तकने रहियै? अच्छा अच्छा नहि भेट जायत तहन लए लेब आ बहुतेके लेब। अच्छा जे हेतै ओकरा लगसँ सभ लऽ लेबै। हँ ठीक छै। तऽ साग सब्जीमे छैहे एखन टमाटर लऽ लेब थोड़ेक। हँ थोड़ेक टमाटर लऽ लेब। हँ हँ अदरक सब छैहे सब्जीमे जे अहाँके बढ़िआँ बुझायत। अच्छा कटहर छै? हँ तऽ कटहर छै तऽ कटहर लऽ लिअ ने। हँ कटहर लऽ लिअ कटहर तऽ जखन भेटय तखन लऽ लिअ। हँ हँ काँच केरा छै तऽ लऽ लिअ कोफ्ता बनेबै। हँ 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 तऽ देखियौ ने साग नहि भेटल बथुआ? ताकि रहल छियै? अच्छा हँ तऽ बस साग सब्जीमे जे अहाँके पसन्द यऽ से सब लऽ लिअ। हमर पसन्दमे बथुआ भेटत तऽ लऽ लेब। हँ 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 तहन ठीक। नाश्ता पानिमे नहि कनियाँ बनेलकै हन नाश्ता। आ कचरीके सब इन्तजाम कऽ कऽ रखने छै एबै तऽ कचरी छानि देतै मुरही छैहे घरमे। अच्छा लाइ मुरही बनायल जेतै? तऽ लाइ मुरही तुरन्तके तुरन्त थोड़बे बनै छै। आब काल्हिसँ बना देब। आब ठण्डी खसलै ने आब लाइ मुरही तऽ ठीके कहै छियै अपना सबके बिहारमे मिथिलामे तऽ लाइ मुरही आब सबके घरमे बन हमहूँ काल्हि बना देब। हँ आइ मुरही कचरी खा लिअ। हँ मुरही सब तऽ छैहे घरमे लैके नहि यऽ काज। आर कनिया सब तैयारी कचरीके कऽ लेने यऽ बाहरसँ कै लए लेबै? हँ हँ कहै छलै हन पप्पाके फोन करथुन मम्मी कखन तक एतै तऽ कचरी छनबै तऽ अहीँ फोन कऽ देलियै। हम करैएवला छलहुँ जे बथुआके साग लऽ कऽ आयब। हँ हँ सभके देखलियै ने जे बना बना कऽ सभके बाजारमे भेटलै तेँ ने बनबै छथिन सभ वीडियो बनबै छथिन बथुआ सागके तहन मोनमे भेल जे हमरो बाजारमे तकलियै सौँसे नहि भेटलै तेँ अहाँके कहलहुँ जे कनि ताकि लेबै। हँ भेट जायत तऽ लऽ लेब। हँ हँ ठीक छै। ठीक छै, ठीक छै, राखू, जल्दी आउ तऽ कचरी मुरहीके नाश्ता हेतै। बाय।